माधव जी से हमरा लोकनि एखन सुनि रहल छलहुँ, भरपूर मनोरंजन केलनि। पग पग पोखरि माछ मखान, मधुर बोल मुस्की मुख पान, विद्या वैभव शांति प्रतीक, सरितांचल मही मिथिले तीक। ताहि मिथिलाक दिग्दर्शन भऽ रहल एहि कार्यक्रममे। आउ कहलनि माधव जी जे हमर सासुर अहमदाबाद, अहमदाबाद पटेल जी के नाम से जानल जाइए आ दूटा बापू के नाम से जानल जाइए। एकटा बापू सरल बापू, सहज बापू राष्ट्रपिता भऽ गेला आ दोसर बापू सरल बापू आसाराम बापू जे नाम घिना देलनि। आउ लऽ चली कार्यक्रम दिस। शहर में हल्ला भेलै जे चोरी बढ़ि गेलै, शहर में हल्ला भेलै जे चोरी बढ़ि गेलै। ध्यान से सुनबै। शहर में हल्ला भेलै जे चोरी बढ़ि गेलै आ चोर के पकड़बाक लेल सरकार किनलक बढ़िया नस्लक कुकुर, मुदा चोरक नस्ल ओहूसँ नीक छलै जे कुकुरेके चोरा लेलक। चोरक नस्ल ओहूसँ नीक छलै जे कुकुरेके चोरा लेलक। आ विजय बाबू कहैत रहै छै जे अहाँ किछु कहै नहि छियै। की कहबै, कार्यक्रम साहित्यिक सांस्कृतिक छै, एहिमे हास्य परिहासक बात की हास्य व्यंग्यके बात होइ छै। पत्री प्रताड़ित टगला महात्मा जी लगमे, कहलखिन जे महात्मा जी हमरा कष्ट। कहलखिन जे कोन कष्ट कहियौ? कहलखिन जे सुनै छी बड़ बड़ टोटमा अहाँ जनै छियै, से हमरो जे कोनो टोटमा हुए तऽ बुझा दिअ, हम पत्नी प्रताड़ित छी। कहलखिन बौआ हमरा जो टोटमा बुझल रहैत तऽ हम महात्मे होइतहुँ। दिन केर सूर्य आनि देब अखन, दिन केर सूर्य आनि देब अखन, राति केर चान आनि देब अखन, हे गमकैत गुलाबी श्रोता मंच पर शान आनि देब अखन, हे गमकैत गुलाबी श्रोता मंच पर शान आनि देब अखन।